नमस्कार मिथिलावासी, अहाँ सबके हम लव किशन हाथ जोड़ि कऽ प्रणाम करै छी। आओर फर्स्ट टाइम सुच्चा मैथिल संस्था के पेज पर हम फर्स्ट बेर लाइव आबि रहल छी। अमोल जी नमस्कार, रोहित भैया प्रणाम। आओर आइ हम अपन परिचय आओर कोरोनाके कुछ विशेष बात लऽ के आयल छी आओर अहाँ सबके जे डिमांड होतै ओहि आधारित गीत नाद सेहो होतै, तऽ अहाँ सब आशीर्वाद बनेने रहबै। अगर कहीं गलती होतै तऽ माफ सेहो करैत रहबै। हँ लाल बाबूजी, अरे बाप रे बाप, बहुत बहुत धन्यवाद अहाँके लाल बाबूजी, अपने एलहुँ हन। आओर किछु डिमांड होतै तऽ अहाँ करबै। आओर अहाँ सबसे राजू कुमार जी प्रणाम। अहाँ सबसे हम आइ विशेष कऽ के करोनाके बारेमे बातचीत करब। आओर हाथ जोड़िके विनती इएह करब कि करोना एहन बीमारी छै जाहिसँ हमरा खुद बचिके रहय पड़तै। तऽ कोना बचिके रहबै, अपन सुरक्षा कोना करबै, आदमी खुदसँ ज्यादा केओ नहि जानै छै कै चीजसँ केना बचिके रहयके छै। अहाँसभ खुद बहुत बढ़िआँ जानै छी, हम की कहब। ताहि दुआरे जे भी समस्या छै ओकरा हँसी खुशी दिलसँ बितायल करू। अरे बहुत भाग्यशाली इहो तऽ छियै, कमसँ कम सब परिवारके साथ किछु दिन बैठेके बातचीत करैके मौका मिललै हँ। नहि तऽ हर जिन्दगी भरि तऽ कामेमे व्यस्त रहलियै, हाय रे काम हाय रे काम। तऽ कोनो तऽ एहन पल एलै जे आइ हमरा तऽ दिलसँ बहुत खुशी अछि जे किछु दिनके लेल अपना परिवार तऽ अभी नहि छियै परिवार जीके साथ। मदन भैया प्रणाम, अरुण भाइजी प्रणाम, लखन कान्त जी thank you, Ganesh मंडल जी अरे वाह, बीरबल जी अहाँ तऽ बाप रे बाप, अहाँके तऽ दिलसँ प्रणाम करै छी, धन्यवाद करै छी। आओर बड़का भैया मदन भैया, जिनका हमसभ बड़का भैया कहै छियै, प्रणाम बड़का भैया जी। सूर्य नारायण जी अहूँके बहुत बहुत धन्यवाद। दिगम्बर शर्मा जी की बात छै दिगम्बर जी, की हाल चाल? अहाँ सब बढ़िआँ छियै ने? अहाँ सबके खुशीमे हमर खुशी छै। ललन शर्मा जी अरे वाह, बहुत बढ़िआँ, अहाँ सब बहुत जुड़ू। आओर बस कुछ पलमे अहाँ सबके लेल गीत नाद सेहो रखबै। हँ गणेश मण्डल जी, जुलिया जवान भऽ गेलै गीत से शुरू करबै। शुरू तऽ पहिले कोनो भगवती गीतसँ या मैथिल हमसब छी तऽ होत तऽ गणेश वन्दना कोनो राखब जे अहाँ सबके। तऽ पहिल स्टार्टिंग हम अहाँके जय जय भैरवी से रखब। परमानंद शर्मा जी जय हो। जय जय भैरवी असुर भयाउनी, जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया, जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भामिनी माया, सहज सुमति वर दिया हे गोसाउनी, अनुगति गति तू अपाया, जय जय भैरवी असुर भयाउनी। राम नरेश जी अपने से बहुत बहुत धन्यवाद। और रंजन, अरे वाह, धन्यवाद, thank you bro, जो तुम इतने दूर रह के भी हमारे लैब को देख रहे हो। और जे भी जहाँ से देख रहल छी हुनका सबके बहुत दिल से धन्यवाद करै छी। हम लाइव नहि आबै छलियै, किछु कारणवश नहि आबै छलियै अपना प्रोफाइलसँ, आओर की कारण छै बहुत एक दिन जरूर बतायब। लेकिन राम नरेश जी सुच्चा मैथिलके टीम, समस्त टीम से बहुत जोर गेल देल गेल हन कि लव किशन जी अपने अइयौ। मैथिलके बहुत आभारी छियै जे हमरा ई मौका देलखिन हन, तऽ एक्सेप्ट करै छियै। आओर ई मौका अहाँ सबके आशीर्वादसँ मिललै हन, तऽ हम ई मौका गमायब नहि, आओर ई पूरा कोशिश करब कि अहाँ सबके हैप्पी हैप्पी कुछ गीत सब सुनायब, जरूर सुनायब। वासर सन शोभित रास वासर रैन सा चरण चांद्र मणि चूरा, कतो के दैत मारी मुख में लली, कतो गिली केलकूरा। जय जय भैरवी असुर भयाउनी, पशुपति भा जय जय भैरवी असुर भयाउनी। एहि गीत के यहीं पर समाप्त करैत अहाँ सबके बीच में कुछ कोरोना के बारे में हम बाजि रहल छी। तऽ बहुत कारण छै होइके आओर इण्डियामे आबैके, मगर एहि सबके चिन्ता नहि करू। एगो अहाँ सबके बीचमे कहानी हम राखि रहल छी। अपना सबके बिहारमे बेनीपट्टी आओर गोनू झाके गाम छै, ओहिके बीचमे एगो जङ्गल पड़ै छै। ओहि जङ्गलसँ केओ गुजरलखिन तऽ गेलखिन अपना गाँव ससुरारि जाइ छलखिन, पहुँचलखिन ससुरारि। जब ससुरारि पहुँचलखिन तऽ हुनका सालीसँ पुछलखिन, साउससँ पुछलखिन जे पाहुन अहाँ कै माहे एलियै? तऽ कहलकै एहि माहे एलियै। गौरसँ सुनबै, ध्यानसँ देबै, ध्यान देबै। तऽ ओ कहलखिन जे एना एना बात, एहि रास्तासँ एलियै हँ। तऽ ओ कहलकै अरे बाप रे बा, अहाँ एहि रास्तासँ एलियै हन? ई जङ्गल, ई जङ्गलवला रास्ता तऽ बहुत डेंजर छै, एहिमे तऽ बहुत भूत प्रेत सब रहै छै, बाप रे बा, अहाँ एलियै कोना यौ? ओ बेचारा सुनिके एहि बातके वहीँपर प्राण त्यागि देलखिन। ताहि दुआरे इएह कहब कि कभी भी मदन भैया जय हो सुच्चा मैथिल, तऽ हिम्मत से काम लेके, कोई भी टेंशन नहीं लेके छै, और खाय पिए में कोनो दिक्कत नहीं करब। कभी भी हरा सब्जी खायल करू, कभी कोई भी हरा सब्जी अहाँके खराबी नहि करत। जे नॉनवेज खायवला छी नॉनवेजो खाउ, ई कोइ रोक ठोक नहि छै, अहाँके जे मर्जी यऽ खाउ। जब तक शरीरमे ताकत रहतै, पौष्टिक रहतै, तभिए ने कोनो बीमारीसँ लड़बै। ताहि दुआरे खायमे कोइ कमी नहि करू, जे अहाँके दिल करैए खाउ, बुलन्द रहू, टाइमपर खाउ, आओर साथमे किछु योगा सब सेहो करब। हम इएह करब, किएकि शरीरके ब्लडके आवत जावत चलनाइ बहुत जरूरी छै। ताहि दुआरे ध्यान देबै एहि चीज सबपर, आ टेंशन लैके कोइ जरूरी नहि छै। अरे हर मुश्किलसँ हमसब टकराइवला छी, ताहि दुआरे टेंशन नहि लैके छै, दिलसँ खुशी खुशी। अरे फैमिलीके साथ मजा मस्तीमे दिन बिताउ ने, टी वी देखू, गप सड़क्का करियौ। अरे कमसँ कम एहि एक महीना, अभी तऽ 14 दिनके एक महीनाके सुनली हन जे रहत, तऽ 14 दिनमे कमसँ कम नहि किछु तऽ अपन मैथिल संस्कार तऽ अपना बच्चाके दियौ, किछु अपन मैथिलसँ जुड़ल कहानी सुनैयौ। पहिले हमसभ सुनै छलियै, बहुत सारा कहानी सब छलै, ओ सब सुनैयौ ने, की हमर संस्कार छै, मैथिलके जानकारी दियौ, बहुत जरूरी छै। हम नहि कहै छी जे अहाँ हिन्दी इंग्लिश बाजू लिखू, जरूरी छै, लेकिन अपन संस्कारोके नहि भूलू, बहुत जरूरी छै। किनको परिवारके, गाँवके, समाजके पहचान हुनका बच्चाके बोल आओर विचारेसँ होइ छै। ताहि दुआरे हम कहब जे एहि 10 दिनमे लाल बाबू यादव जी जुलिया जवान भऽ गेलै गीत सुनेबै भैया, जरूर सुनेबै। एगो भगवती गीत अहाँके सुना दै छी, हमर लिखल आओर हमर गायल। लिअ, सुनेबै। चलू ठीक है, अहाँ सबके एगो गीत सुनाइए दै छी। बहुत नीक गीत छै, शायद अहाँ सब सुनने होबै कि नहि सुनने होबै, अहाँ सबके बीचमे हम सुना रहल छी। हम एली माँ शरण में सपना हजार लका, हम एलू माँ शरण में सपना हजार लका, हम की कहू अहाँ सँ माँ, हम की कहू अहाँ सँ, सबटा अहाँ जनै छी, हम एली माँ शरण में सपना हजार लका। दुख हेर लिअ न हमर दुख हरनी अहाँ बनि कऽ, दुख हेर लिअ न हमर दुख हरनी बनि कऽ, हम की कहू अहाँसँ माँ, हम की कहू अहाँसँ, सबटा अहाँ जनै छी, हम एली सपना हजार लऽ कऽ, हम एली माँ शरणमे सपना हजार लऽ कऽ। संजय यादव जी, अरे वाह, अहूँ लाइव एलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। संजय यादव जी, लाल बाबू यादव जी, नीक लागल तऽ शेयर करबै। आओर अहाँ सबसँ एगो विनती अछि जे सुच्चा मैथिल एहि पेजके ज्यादासँ ज्यादा शेयर करियौ, लाइक करियौ। हाथ जोड़िके हम प्रणाम करै छी आओर विनती करै छी, रिक्वेस्ट करै छी, आग्रह करै छी जे एहि पेजके लाइक करू, एहि पेजके साथ जुड़ू। समाजमे मैथिल जे पहिल बेर बहुत गरीब लोकके लेल सहयोग कऽ रहल छै, अभी एहि आपातकालीन महामारीमे भी बहुत सहयोग केलखिन हन। किनको भी अगर कोनो दिक्कत अछि कहीं भी तऽ अपना पेजपर बहुत ही कॉन्टैक्ट नंबर देल गेल छै, जेनाकि नाला सोपारामे मिथिलेश जी, मिथिलेश शर्मा जी, मदन भैया जी, राम नरेश जी आओर बहुत रास जी छथिन, बहुत रास सब छथिन, दिगम्बर जी, हिनका सबसँ अहाँ कॉन्टैक्ट कऽ के कोइ भी तरहके हेल्प लऽ सकै छी। मीरा रोडमे लाल बाबू शर्मा जी, किनको मीरा रोडमे भायंदर मीरा रोडमे काशी के दिक्कत अछि तऽ हिनकासँ कॉन्टैक्ट कऽ के अहाँ अपन हेल्प लऽ सकै छी। तऽ कोइ दिक्कतके बात नहि छै, सुच्चा मैथिल हर जगह यौ कहीं भी अहाँके सपोर्ट करत। जेनाकि रोहित यादव जी दिल्लीमे, अमलेश मण्डल जी, अरुण शर्मा जी, ललन शर्मा जी, बहुत रास छथिन, हिनका सबसँ कॉन्टैक्ट करू आओर कोइ भी तरहके मदद छै तऽ अहाँ सबके मदद मिलत। ई हमरा पूरा उम्मीद अछि जे ई सब आदमी अहाँके मदद करत। आओर ई आज सब सुच्चा मैथिल, समस्त सुच्चा मैथिल, हमरा पूरा सुच्चा मैथिल पूरा विश्वास अछि जे ई सब अहाँके पूरा सहयोग करत, ई दिलसँ हम कहि रहल छी। तऽ अहाँ सबके कोइ भी टेंशन नहि लऽके छै, जे जहाँ छी, घरेमे छी, जहाँ छी, ई नहि जरूरी छै गाममे छी या दिल्ली छी, मुम्बई छी, कोइ टेंशन नहि लिअ, सब आदमीके सब तरहके मिलत सहयोग। इएह देर कहीं सही, लेकिन कॉन्टैक्ट करबै। जब तक अहाँ अपन जानकारी वहाँ तक पहुँचेबै नहि तऽ हमसब केना बुझबै जे अहाँ सब दिक्कतमे छी। तऽ ताहि दुआरे जानकारी दियौ, बतैयौ लोकके। कॉन्टैक्ट करियौ। बहुत रास छै एहन संस्था छै जे अहाँके सपोर्ट करत। रोशन मिश्रा जी, अरे क्या बात है भाई, कैसे हैं, की हाल चाल? नागेंद्र ठाकुर जी, बहुत बहुत धन्यवाद नागेंद्र जी। ई बहुत हमर क्लोज फ्रेंड छथिन। ओना तऽ सब आदमी छी, लेकिन हिनका दिलसँ शुक्र अदा करै छियै। लाल बाबूजी, अहाँ कहाँ छी यौ? तऽ कोइ दिक्कतके बात नहि छै। छै बीमारी छै, अपन काम करै छै, हमसभ अपन काम करै छी, बुझलियै? सुशील मण्डल जी, अरे वाह, जय हो, जय जानकी। सुशील भैया, अहाँ तऽ की कहू, अहाँ तऽ सुच्चा मैथिलके एक छियै। इशारेमे काफी छै अहाँके लेल, तऽ बुझिए गेल होबै। पूरा हिम्मत छियै अहाँ सब जते भी छियै। दिगम्बर जी छथिन, लाल बाबू यादव जी छथिन। तऽ सब सब आदमीसँ विनती करब जे टेंशन नहि लैके। बार बार हम कहै छी जे टेंशन नहि लैके छै आओर एहि संकट से खुशी खुशी लड़े। तब आगे गीत नाद होते। तऽ जी जी जी, जरूर जरूर अरुण शर्मा जी, फोन जरूर अहाँ सबके जे भी जिनका हेल्प होतै अहाँ सबके करत अहाँ सब। आओर अहाँ सबके लेल एगो आओर गीत राखि रहल छी। कनि अहाँ सब मैथिली गीत। राम नरेश जी, जय हो। राम, खास कऽ के राम नरेश जी आओर सुच्चा मैथिलके शुरुआत बहुत दिन पहिले भऽ चुकल छै। आओर अहाँ सब जानैत होबै, सुच्चा मैथिल जब भी हम देखलियै हन, दिलसँ हर आदमीके सहयोग केलखिन हन तन मन धन से। आइ तक ई पीछा नहि हटलखिन हन। जतबे हिनका सबके एक तरहसँ कहै यथाशक्ति तथा भक्ति, तऽ जाहि हिसाबसँ होइ छथिन, ई सब बहुत सहयोग करै छथिन, जाहिमे मुख्य छथिन अपन राम नरेश जी। हिनका की कहू, ई तऽ महा अथी, हिनका बारेमे जतेक ज्यादा कहबै ओतेक कम छै। तऽ अहाँ सब हिनका बारेमे तऽ बहुत सुनिते छियै। तऽ राम नरेश जी सुच्चा मैथिलके एक मुखिया छथिन कहल जाय तऽ, जे सब आदमीके सम्हालिके चलै छथिन। आओर हिनको सम्हालैवला बहुत आदमी छथिन, जेनाकि मदन भैया, सुधीर भाइजी, मिथिलेश जी, एक दोसरा मिलके ई तीनू एक किछु लोग छथिन, सब मिलके ई मिला जुलाके रखै छथिन। तऽ हम कहब इएह कि हिनका सबके हौसला बढ़ैयौ जे ईसब आओर समाजमे सेवा कऽ सकै छथिन। बहुत रास छै बात सुच्चा मैथिलके बारेमे आओर कोरोनाके बारेमे। जे भी छै गीत नाद होतै। तऽ अहाँ सबके लेल एगो बहुत अच्छा गीत राखि रहल छी हम। भक्ति गीत रखै छी, ओकर बाद चलतै लोकोगीत सब चलतै। तऽ शिव भजन एगो राखै छी। आइ हमरा फोन कऽ के आयल छल, फोन केने छलखिन दीपक दीपक शर्मा जी नाला सोपारासँ। तऽ ओ कहलखिन कि जे एगो गीत सुनायब अहाँ भोला बाबावला। तऽ हम अहाँ सबके सुना रहल छी जे हमर गाना बहुत ही अच्छा लागल, बहुत चलल छलै। अहाँ सब सुनने होबै, भोला डिस्को डांस करै छै। तऽ अगर अहाँ सबके आदेश होइ तऽ भोला डिस्को डांस करै छै गीत सुनबै की? जुल अमोल चौधरी जी, जुलिया जवान भऽ गेलै, ओहो जरूर होतै होतै होतै, बुझलियै? तऽ ओहिसँ पहिले एगो भोला बाबाके गीत हम दऽ दै छी अहाँ सबके बीचमे, जे अहाँ सब सुनने हेबै, भोला डिस्को डांस करै छै। तऽ ई पहिल ई गाना कनि अहाँ सबके लेल अच्छासँ सुना दै छी हम। छोड़ि के डमरू मृदंग भिसल बजाबै छै, छोड़ि के डमरू मृदंग भिसल बजाबै छै, हे यौ भिसल बजाबै छै, भोला डिस्को डांस करै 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 छै। छोड़ि के डमरू मृदंग भिसल बजाबै छै, छोड़ि के डमरू मृदंग भिसल। अहाँ सबसँ आग्रह अछि जे बीचमे अभी कॉल नहि करू। प्रणाम, हाथ जोड़िके प्रणाम। कटि कऽ डिस्कनेक्ट भऽ जाइ छै, ताहि दुआरे हाथ जोड़िके विनती अछि जे अभी कॉल नहि करू, नहि तऽ अहाँके अहाँ तऽ नाराज भऽ जेबै, लेकिन बहुत लोक नाराज भऽ जाइ छथिन। ताहि दुआरे कनि कनेक्शन टूटि जाइ छै, ताहि दुआरे कॉल अभी नहि करू। हाथ जोड़िके विनती अछि अहाँ सबसँ, प्लीज अभी कॉल नहि करू। 6 बजेके बाद हम अहाँ सबसँ कॉलपर बात करब आओर मैसेज डालि देब। 6 बजेके बाद कॉल करू, प्लीज प्लीज। अभी मैसेजो नहि करब केओ आदमी, सिर्फ लाइव देखू। लाइव पर जते भी मैसेज करैके, आशीर्वाद दियौ, मैसेज करियौ आओर जे भी विचार छै अहाँ कहू। हम अहाँके लेल हाजिर छी। आइ अहाँ पर समर्पित छी, पूरा सुच्चा मैथिलके लेल आओर पूरा मैथिलीके लेल समर्पित छी। तऽ मैथिली, अहाँ मैथिलवासीसँ एगो चीज कहै लए चाहै छी जे अहाँ सबके लेल खास कऽ के ई गीत लिखल छै, तऽ हम अहाँ सबके सुना रहल छी। जे दिलमे यऽ अर्ज करै छी, जे दिलमे यऽ अर्ज करै छी, आ किछु नहि छुपा हम पेलियो। गौरसँ सुनबै, अहाँ सबके लेल खास कऽ के समस्त श्रोतागणके लेल छै। जे दिलमे यऽ अर्ज करै छी, आ किछु नहि छुपा हम पेलियो। लव यू मिथिला बासी यो, लव लव यू मिथिला बासी यो, लव यू मिथिला बासी यो, लव यू मिथिला बासी यो। जे दिलमे या अर्ज करै छी, जे दिलमे या अर्ज करै छी, किछु नहि छुपा हम पेलियो। लव यू मिथिला बासी यो, लव लव यू मिथिला बासी, लव यू मिथिला बासी यो, लव लव यू मिथिला बासी यो। जय हो सुच्चा मैथिल, जय जगवन। वाह अशोक साहू जी, जय हो। की हाल चाल अशोक जी? हम गबै छी, अहाँ सुनै छी, अहाँ आशीषसँ हम जीबै छी। हम गबै छी, अहाँ सुनै छी, अहाँ आशीषसँ हम जीबै छी। आ हमरा अहाँमे कोनो ने अन्तर, हमरा अहाँके रिश्ता एहन, हमरा अहाँके रिश्ता एहन, की कहू की बाजू यौ। लव यू मिथिला बासी यौ, लव लव यू मिथिला बासी यौ, लव यू मिथिला बासी यौ, लव लव यू मिथिला बासी यौ। जे दिलमे या अर्ज करै छी, जे दिलमे या अर्ज करै छी, किछु नहि छुपा हम पेलियौ। लव यू मिथिला बासी यौ, लव लव यू मिथिला बासी यौ, लव यू मिथिला बासी यौ, लव लव यू मिथिला बासी यौ। केहन ई गीत लागल सब आदमी कमेंट्स करबै जरूर। जब तक कमेंट्स नहि करबै तऽ केना बुझबै जे अहाँ सबके गाना पसन्द आबि रहल छै। हँ, तऽ अहाँ सबके बीचमे कोरोनाके बारेमे कहि रहल छी। करोना, करोनाके की कहब, सब आदमी तऽ जानिते छियै, लाइव देखै छियै, न्यूजके थ्रू देख रहल छियै, फेसबुकपर देख रहल छियै, जहाँ तहाँ हर जगह देख रहल छियै अपने सब जे करोना की छै। आओर हमरा ख्यालसँ करोनाके बारेमे हमरासँ ज्यादा तऽ अहाँ सब जानिते होबै, किएकि हम तऽ बस न्यूजो नहि देख पाबै छी, बस अपना काम काजमे लागल छी, घर बैठल काज करै छी अहाँ सबके खुशीके लेल। किछु अपना फिल्म इंडस्ट्रीसँ रिलेटेड जे भी काम होइ छै करै छी। संजय शर्मा जी बहुत बहुत धन्यवाद। परमानंद शर्मा जी बहुत बहुत धन्यवाद। अशोक साहू जी धन्यवाद। मदन भैया जय, प्रणाम जय। अहें सबके आशीर्वाद तऽ आओर बढ़। दिगम्बर शर्मा जी जय हो। तऽ करोना, करोनाके की कहू, एक तरहसँ कभी कभी रातिके सुतै छी, सुबहमे जब उठै छी ने तऽ आँखि मिजते जब उठै छियै तऽ लागै की छै सब किछु ओनाहिते छै छै, फेरो उठबै, जेबै, अपना काम काज पर लगबै। लेकिन जब दिमागमे ने करोना छै ने, लागै छै कि कोन पहाड़ टूटि गेलै हन। जरी सुबह सुबह उठियो सब आदमी, अहूँ सब ई फीलिंग केने होबै। सुबहमे उठबै, अरे वाह, कते मौसम अच्छा लगतै आ जाए अचानक दिमागमे आबि जाए करोना तभिए सब करोनाके कोइ किछु नहि होइ छै लागै छै कोन हिमालय पर्वत शरीर देह पर गिर गेलै पूरा एकदमसँ अभी आइ काल्हि एहन मौसम छै ने जे लागै छै कि बाहरसँ निकलबै कोइ काटे दौड़ै छै एहन परिस्थिति आबि गेल छै तऽ ताहि दुआरे कऽ कऽ जी हमसभ सुच्चा मैथिल छी सुच्चा मैथिल छी अच्छा हमसभ सुच्चा मैथिलवला गीत सेहो हुए तऽ दियौ अच्छा जरूर देबै जरूर देबै जरूर देबै किया नहि देबै यौ अरे अहाँ सबके लेल छियै तऽ अहाँ सबके खुश खुशीके लेल किछु भी कऽ सकै छियै द्वारा आओर हम आशा करै छी समस्त मिथिलावासीसँ जे जे भी बाहर छी मुम्बइ छी दिल्ली छी सहीसँ रहब बार बार हम इएह कहब जे सहीसँ रहू परिवारके खुशीसँ रहू बच्चाके खास कऽ के अपना बच्चाके कमसँ कम किछु दिनके लेल अरे बैठल बैठल तऽ कमसँ कम मैथिली संस्कार तऽ दऽ दियौ मैथिली बाजैके हम बुझ बाहर छी अहाँ दिल्ली मुम्बइ छियै बहुत बढ़िआँ बात छै रहै छी हिन्दी बाजू इंग्लिश बाजू किछु कोइ टेंशन नहि छै लेकिन बच्चामे कमसँ कम मैथिल संस्कार दियौ हाथ जोड़ि कऽ प्रणाम छै मैथिल की छै से हुनका समझैयौ कतेक मीठ बोली छै बुझलियै मैथिलके बोल बोलिते मैथिल नाम लैते एक मीठापन खुशी आबै छै शरीरमे बुझलियै ताहि दुआरे जहिना कि भोजपुरी सुनिके लोकके दिमागमे किछु अहाँके पता अछि जे डबल मीनिंग तरहके दिमागमे आबि जाइ छै ओ चीज नहि आबैके चाही ताहि दुआरे मैथिली वर्ड सुनिते दिल एकदम से आत्मा शुद्ध भऽ जाइ एक अच्छा मैथिली तऽ ताहि दुआरे एहि चीजके नहि भूलियौ अपना बच्चाके दिलीप कुमार शर्मा जी बहुत बहुत धन्यवाद अपने नागेंद्र जी धन्यवाद परमानंद जी धन्यवाद आओर कम से कम हम बुझै छियै अहाँ सब अपना बच्चाके बहुत बड़ा बड़ा इसकुलमे पढ़बै छियै इंग्लिश मीडियममे पढ़बै छियै हिन्दी मीडियममे पढ़बै छियै लेकिन संस्कार बहुत जरूरी छै आओर संस्कार उच्च संस्कार अहाँके मिथिलामे प्राप्त भऽ सकैए ताहि दुआरे मैथिली संस्कार हुनका दियौ किएकि अभी तक हम देखलहुँ हन बहुत जगह घुमलहुँ दिल्ली मुम्बइ कलकत्ता हर जगह घुमलहुँ हन महाराष्ट्र लेकिन हमरा आइ तक देखलहुँ हन कि जे संस्कार मैथिलीमे छै ओ संस्कार अभी तक कहीँ नहि देखलियै हन ताहि दुआरे मैथिली संस्कार बहुत जरूरी छै जिन्दगी जीबैके लेल खुशीके लेल तऽ एक बेर अहाँ फेरसँ हम विनती करै छी जे अपना बाल बच्चाके मैथिली बाजै दियौ सिखैयौ अहाँ नहि सिखेबै तऽ के सिखेतै यौ हर बच्चा बापे मम्मी पापासँ सीखै छै जे मम्मी टीचर कतेक सिखेतै टीचर नहि सिखबै छै टीचरके तऽ अहाँ पैसा दै छियै तऽ सिखबै छै लेकिन अहाँ जे सीख दिलमे कभी नहि भूलि सकै जिन्दगीमे कभी नहि तऽ ई जरूरी छै माता पिताके वचन जे बोल माता पिताके जे बोल छै ने ओ बच्चा कभी नहि जिन्दगीमे नहि भूलि पाबै छै ताहि दुआरे सब माता पितासँ हम इएह रिक्वेस्ट करब कि अपना बच्चाके उच्चसँ उच्च विचार दियौ उच्च संस्कार दियौ एक भी कभी भी कुट बात नहि होइके चाही ताहि दुआरे अहाँ सभ आदमी अहाँसँ विनती अछि जे जेहने किशोरी मोरा तेहने किशोर है जरूर जरूर अरुण जी जरूर सुनेबै तऽ लिअ अहाँ अहाँके लेल एगो सुना दै छी जेहने किशोरी मोरी तेहने किशोर हे अवल जोड़ी आ केहना बेजोर हे विधना लगावल जो केहना जेहने किशोरी तेहने किशोर हे विधना लगावल जोड़ी केहन बेजो के बेजो विधना लगावल जोड़ी। रूपेश कुमार मंडल जी बहुत बहुत धन्यवाद। दीपक सिंह बहुत बहुत धन्यवाद। आपका शुभ नाम? हमर शुभ नाम भऽ गेल लव, आओर अहाँ सब दरभंगिया दबंग के नाम से सेहो जानैत होबै। अहाँ सबके बीचमे बहुत जल्दी हम एगो फिल्म आनि रहल छी, ओकर नामे रहतै दरभंगिया दबंग। हम आशा करै छी अहाँ सबसे, बहुत ही उम्मीद अछि जे अहाँ सब बहुत प्यार देबै, आओर एक एक ई फिल्म एक नया अन्दाजमे रहतै। हम विश्वास दै छी अहाँ सबके, वादा करै छी कि एक नया अन्दाजमे रहतै। पहिल बेर हम घोषित कऽ रहल छी कि अहाँ सबके बीचमे दरभंगिया दबंग नामके एक मूवी आनब, जे अहाँ सबके प्यार आओर आशीर्वाद से एक नया अन्दाज आओर बहुत ही अच्छा रहतै। हम पूरा उम्मीद करै छी, बहुत एक नया कहानी जे अहाँ सबके बहुत पसन्द आयत, आशा करै छी हम। प्रोस प्रोस चौधरी जी बहुत बहुत धन्यवाद। दीपक सिंह जी बहुत बहुत धन्यवाद। हँ, हम छली कहाँ पर? संस्कार पर। संस्कार संस्कार माता पितासँ ही मिलै छै। पहिलेके जमानामे की होइ छलै जे माता पिता गुरुकुलमे भेज दै छलै, जे बच्चाके संस्कारके लेल ऋषि मुनिके टाइममे भेज देल जाइ छलै, तऽ वहाँपर संस्कार सीखै छलै। लेकिन अभी संस्कार माते पिता दऽ सकै छै, आओर केओ नहि दऽ सकै छै। अहाँ एक बेर अजमा के देखियौ, आओर जे सब देलखिन हन, अहाँ एक गौर करबै, एक चीज गौर करबै, बात विचार आओर संस्कार से ही वएह बोलै छै, वही वही हिसाब से हुनकर बोल विचार रहै छै। ताहि दुआरे हम धन्य छी कि हमरा माता पिता एहन मिलल, हमरा सबके एहन संस्कार मिलल। हम अपना माता पितासँ बहुत खुश छी, बहुत परिवारसँ बहुत खुशी छी। आओर मम्मी पापासँ याद आयल कि हमर पापा, शुरुआत वहीँसँ भेल छै, हमरा पापेसँ, बाबूजीसँ, मैथिलीमे जेना कहै छै बाबूजीसँ। हमर बाबूजी सुबह शाम, हुनकर एक चीज गुण देखली हन कि सुबहमे बहुत सुबहे उठै छथिन टाइमली, आओर भजनसँ हुनकर स्टार्टिंग होइ छै। तऽ हम अहाँ सबके बीचमे हुनकर एगो बहुत सारा प्रदीप भजन गाबै छथिन, तऽ अहाँ सबके बीचमे हुनकर एगो गीत जे गाबै छथिन। बचपनमे हमसब सुतल रहै छलियै, पप्पा उठै छलखिन, ओ गीत गाबैत करै छै, हर काम करैत रहै छलखिन आ गीत गाबै छलखिन। तऽ गीत अहाँ सबके सुनाबै छी। देख तेरे संसार की हालत क्या हो गया भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। ई हमरा पप्पाके, बाबूजीके फेमस गीत छै, आओर हरदम गुनगुनाबै छथिन सुबह शाम ई गीत। प्रदीप भजन जते छै ओ हरदम गुनगुनाबैत रहै छथिन। पता नहि हुनका जीभ पर पूरा रटल छै, सुबह शाम रोज 5 गो 6 गो गीत गाबैत रहै छथिन। ताहि दुआरे वहीँसँ हमरा ई गीतके आओर सङ्गीत दुनिआँके सङ्गीतके नशा वहीँसँ हमरा दिमागमे आयल अछि। ओहि बीचसँ हमसभ गीतके शुरुआत केलहुँ। आओर हम आओर अपना बारेमे किछु कहि रहल छी, कहै छी, लेकिन ओहिसँ पहिले हम अहाँ सबके एगो गीत सुनाबै छी। जुलिया जवान भऽ गेलै। चलू ठीक है, अहाँ सबके जुलिया जवान भऽ गेलै तऽ हम अहाँ सबके सुनाइए दै छी। जुलिया जवान भऽ गेलै। जुलिया जवान भऽ गेलै। सुनाबै छी अहाँ सबके लेल। सेहरा बांध के घोरी हमहूँ चढ़बै। एहि गीतके लेल बहुत रास हमरा पर कमेंट्स भेल छल, अहाँ सब जानैत होबै। लेकिन हुनका गलत फैमिली छलै। हमरा बादमे पता लागल कि हुनकर गलत फैमिली छलै। हुनकर गलत फैमिली दूर भेलाके बाद ओहो अपन गलतीके माफी माँगला आओर हमरोसँ जे गलती भेलै ओ हुनको। तऽ ताहि दुआरे ई गीत अहाँ सबके बीचमे राखि रहल छी। सेहरा बाँध के घोरी हमहूँ चहरबै, कि जुलिया जवान भऽ गेलै, कि जुलिया जवान भऽ गेलै। बाँध के घोरी हमहूँ चहरबै, कि जुलिया जवान भऽ गेलै, कि जुलिया जवान भऽ गेलै। दिलमे बसल अरमान सब पूरा करबै, कि जुलिया जवान भऽ गेलै, कि जुलिया जवान भऽ गेलै। ई गीत देखियौ, हर आदमीके हर एक लव स्टोरी सॉन्ग छै, लव सॉन्ग छै, जे हर आदमीके अपना प्रेमिकासँ उम्मीद रहै छै। बहुत आदमी सतमे पाँचमे छठामे प्रेम करय लागै छै, अहाँ सब जानैत होबै आओर केने होबै। केने आर प्यार तऽ सब आदमी करै छै यौ, दुनिआँमे सब आदमी पढ़ै, जे इसकुल गेलै से आ जे नहि गेलै से, सब आदमी प्रेम करै छै। हर आदमीके जिन्दगीमे एगो प्रेमिका रहबे करै छै। तऽ ओ उम्मीद रहै छै दिलमे जे कहिया हमसब जवान होबै, कहिया हमर प्रेमिका ओहि लायक होतै जे हम शादी करबै। हर आदमीके ताहि दुआरे उएह जब जवान भऽ जाइ छै ओहि लायक, ताहि आधारित पर ई गीत छलै, बुझलियै? तऽ किछु खा अथी नहि छै, कोनो गलत सॉन्ग नहि छै, बुझलियै? तऽ किछु लोग उठेलखिन, अफवाह केलखिन, लेकिन खैर एहि गीतमे हम कहीं भी कोइ एहन अथी लऽ के हम गीत नहि गौने छली। बस ओहि टाइममे इएह छलै जे सीधे लवर नहि कऽ के, जुलिया नाम वर्ड बहुत फेमस छलै, ताहि दुआरे ई गीत गौने छली। तऽ आगे आगेके वर्ड सुनियौ की छै, कते माने दिलसँ सुनबै। राजीव भाइजी प्रणाम। अहाँ सब राजीव भाइजीके चिन्हैत हेबै, मैथिली फिल्म इंडस्ट्रीके गजराज। हिनका दिलसँ हाथ जोड़िके प्रणाम करै छी भाइजी। आओर एक दिग्गज कलाकार छथिन मैथिली, हिनकासँ हमरा बहुत सीखैके मिलल। एक आदेश मैथिली फिल्म इंडस्ट्रीके आदर्श हम हिनके मानै छियै। हिनकासँ हमरा बहुत किछु बोली विचार, एक्टिंग, डायलॉग बोलैके टाइमिंग, हिनकासँ बहुत किछु सीखैके मिलल हमरा आओर सीखैके मिलै अछि। जब छोटका भाय जक तब प्यार दै छथिन तऽ हिनका हम फिल्म इंडस्ट्रीके, मैथिली फिल्म इंडस्ट्रीके अमिताभ समझियौ हिनका। आओर एहिमे कोइ त्रुटि नहि छै, बहुत संघर्ष केलखिन हन तब जाके एहि मुकाम पर एलखिन हन। तऽ एहि गीतके आगे हम बच्चे में केने छली पर पोजियो, अखन तक केने छी हम कंट्रोल यौ, अखन तक केने छी हम कंट्रोल यौ। बच्चे में केने छली पर पोजियो, अखन तक केने छी हम कंट्रोल यौ, अखन तक केने छी हम कंट्रोल। लड्डू आइ काल्हि यौ, हमहूँ मनेबै हनीमूनके राति यौ, हमहूँ मनेबै हनीमूनके राति यौ। हमरे दहेजुआ पलङ्ग चोँइ चोँइ करतै, हमरो दहेजुआ पलङ्ग चोँइ चोँइ करतै, कि जुलिया जवान भऽ गेलै, कि जुलिया जवान भऽ गेलै, जुलिया जवान भऽ गेलै, कि जुलिया जवान भऽ गेलै। सुशील जी धन्यवाद। आओर जे भी जते आदमी छी जिनको कोनो डिमांड हैत तऽ जरूर बतायब, अहाँ सबके लेल हाजिर छी। आओर जरूर जे अहाँ सबके मनपसन्द गीत होतै सुनायब। तऽ हम अहाँ सबसँ एगो फेरसँ आग्रह करै छी जे करोनासँ डरैके नहि छै, जे जहाँ छी रहू आओर खाइ पियैमे कहीँ दिक्कत नहि करब। किएकि बहुत जरूरी छै। जभिए शरीरमे बल होतै तभिए लड़बै अपना एक तरहसँ दुश्मन मानियौ ने कोरोनाके। आ दुश्मनसँ लड़ैके लेल तऽ ताकत होइके चाही। तऽ ओ ओकरासँ लड़ैके लेल शरीरमे एकदमसँ पौष्टिक आहार होइके चाही। तऽ ताहि दुआरे खेनाइ पिनाइमे दिक्कत नहि करू, खाउ, टाइमली खाउ, कनि योगोपर ध्यान दियौ, शरीरोपर ध्यान देबै। तऽ जरूरी छै जे कभी भी खेनाइ पिनाइपर नहि दिक्कत करियौ आओर टाइमली खाउ। आओर किएकि हम मैथिलवासी कभी भी कोनो टेंशन नहि लै छियै, ताहि दुआरे राम नरेश जी हिनकर आदेश छै लाले लाले अड़हुलके माला बनेलहुँ। जरूर सुना दै छी, कनि कतहु गलती होतै तऽ माफ करबै, किएकि बहुत दिग्गज सबके छै गीत सब छै, हम अपना अन्दाजेमे गौबै, एहि दुआरे। लाले लाले अड़हुल के माला बनेलहुँ, लाले लाले अड़हुल के माला बनेलहुँ, गर्दन लगा लिअ माँ। लाले लाले अड़हुल के माला बनेलहुँ, गर्दन लगा लिअ माँ। असरन शरण बुझिएलहुँ शरण में, तेकरा पूरा दिया माँ। लाले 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 अड़हुल के माला बनेलहुँ, गर्दन लगा लिअ माँ। लाले लाले। सुधीर कुमार अरे जी बहुत बहुत धन्यवाद। राजू कुमार घूमे एलो शहर बजरिया, घूमे चारू धाम स्वर्ग से सुंदर। अच्छा, यानी कि मिथिला वर्णन, अहाँ सब मिथिला वर्णन सुनबै। चलू ठीक, हम अपना अन्दाजमे सुना दै छी मिथिला वर्णन। किनकर डिमांड छियौ? दिगम्बर जी। अच्छा, अहाँके डिमांड की छियौ? अच्छा, कहि दिअ। सबसँ पहिले उगे जहाँ पर, सबसँ पहिले उगे जहाँ पर सूरज और चान यो, अपन धाम यो ऊ मिथिला अपन धाम यो ऊ मिथिला अपन धाम यो मिथिला अपन धाम यो। सबसँ पहिले उगे जहाँ पर, सबसँ पहिले उगे जहाँ पर आ सूरज यो ऊ मिथिला अपन धाम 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 यो। जनक राजा सहलेश के धरती उगले हीरा मोती, जनक राजा सहलेश के धरती उगले हीरा मोती। हरियर नुआ पहिर खेत सब गाबे मिठ मिठ लोरी, हरियर नुआ पहिर खेत सब गाबे मिठ मिठ लोरी। जहाँ पर पोखरे पोखरे मछली, जहाँ पर पोखरे पोखरे मछली करै छ डिस्को डांस यो मिथिला अपन धाम यो मिथिला अपन धाम यो ऊ मिथिला अपन धाम यो ऊ मिथिला अपन धाम यो। सबसँ पहिले उगे जहाँ पर, सबसँ पहिले उगे जहाँ पर सूरज और चान यो मिथिला अपन धाम यो मिथिला अपन धाम यो ऊ मिथिला अपन धाम यो मिथिला अपन धाम यो। तऽ बहुत नजदीक टाइम आबि गेल छै, पाँच बजिके छियालिस मिनट भऽ गेलै हँ। कोइ बात जादो लगतै तऽ कोइ बात नहि है, जब तक होतै हम छी अहाँ सबके साथ। तऽ अगर आओर कोइ डिमांड हैत, प्रदीप यादव जी बहुत बहुत धन्यवाद जे अपने जुड़लहुँ हमरासँ। देवेंद्र यादव बहुत बहुत धन्यवाद। आओर डिमांड छै तऽ किछु सुनायब बतायब, हम सुनायब, लेकिन आखिरीमे हम अहाँ सबके लेल एगो भक्ति रखने छी गीत, जे ओहि गानाके शिव भजन छै, ओहिके लऽ कऽ हम अहाँ सब। राम बाबू ठाकुर जी प्रणाम यौ। रिश्तामे तऽ की कहू, अहाँ तऽ प्रणाम राम बाबू ठाकुर जी, बहुत बहुत धन्यवाद अपने एली हन। आओर की हाल चाल छै? सब आदमी ठीक छियै ने? राहुल रोहित सबके की हाल चाल छै? तऽ आओर बार बार हम इएह कहै छी कोरोनाके बारेमे, कोरोनासँ नहि डरैके छै, कोरोनासँ लड़ैके छै। तऽ अहाँ सबके बीचमे एगो हिन्दी भजन, तऽ अगर पसन्द आयत तऽ सब आदमी ताली आशीर्वाद देबै। नमस्कार। जुलिया बुरहिया, वाह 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 दिगम्बर जी बहुत मस्ती कऽ रहल छै, के बात छै? कोइ बात नहि, मस्ती जरूरी छै। लाल बाबू शर्मा जी, अरे वीर लोरिक जी की हाल चाल यौ? हम छी सुच्चा मैथिल, ओ गाना दियौ, हम छी सुच्चा मैथिल। अरे बाप रे बाह, चलू ठीक है, ओ हम छी सुच्चा मैथिल दऽ दै छी 2 लाइन अहाँ सब पर लेल तऽ छै, सब कुछ छै, तऽ दैए दै छी, पहिले दऽ दै छी हम छी सुच्चा मैथिल। सब आदमी कमेंट्समे लिखबै कि हम छी सुच्चा मैथिल, सब आदमी लिखबै याद से। अहाँ सबके डिमांड पूरा करै छी तऽ अहाँ सब हमर डिमांड पूरा करू। सब आदमी लिखबै हम छी सुच्चा मैथिल। अब नहि सहब अब नहि सुनब, अब नहि सहब अब नहि सुनब कोनो अत्याचार। राम नरेश जी खास कऽ के अहाँके लेल अछि आओर समस्त सुच्चा मैथिलके लेल छै, किएकि हमर एक ही उद्देश्य रहै छै जे जाहि मंचपर अहाँ जाइ छियै हुनका बारेमे किछु लिखनाइ किछु गौनाइ सब कलाकारके धर्म बनै छै, किएकि ओहि समयमे ओहि समूहसँ ओहि सदस्यसँ जुड़ि जाइ छथिन। तऽ हम अभी अगर सुच्चा मैथिल संस्थाके मंचपर छी तऽ हम अभी अहाँ सबके सुच्चा मैथिल छियै। बस जे कलाकारके कोइ रूप नहि होइ छै, ओ एक पानिके तरह बहता छै, अहाँ जाहि रूपमे ढालबै ओहि रूपमे ओ ढलि जाइ छथिन। ताहि दुआरे अगर हम एहि सुच्चा मैथिल मंचपर छियै तऽ सुच्चा मैथिल छी, ताहि दुआरे के लेल ई गीत लिख रहल छी। आ रोहित जी सब आदमी सब अपना अपना कमेंट्समे लिखियौ कि हम छी सुच्चा मैथिल। अब नहि सहब अब नहि सुनब कोनो अत्याचार यौ, छी सुच्चा मैथिल, कि हम छी, कि हम छी सुच्चा मैथिल। बहुत सुनेलहुँ बहुत सतेलहुँ केलहुँ बड़ अपमान यौ, बहुत सुनेलहुँ बहुत सतेलहुँ केलहुँ बड़ अपमान यौ। ई सब एक रियल कहानी छै, अहाँ सब मानियो नहि मानियो, हम पूर्वज से सुनैत एलियै हन, तो एक हकीकत छै। एहि चीजके एक्सेप्ट करनाइ बहुत जरूरी छै। अगर हम कोनो गलती करै छियै तऽ हम गलती करै छियै, अगर हमर पूर्वज इतिहास तऽ गवाह छै आओर इतिहासके हमसब कभी नहि भूलि सकै छी। ताहि दुआरे अगर अहाँ चाहै छियै जे इतिहासमे हमर नाम नहि चाहे किछु भी खराब नहि होइ तऽ अच्छाइ करियौ, कभी भी ककरो सतबैके नहि छै। अरे धरती पर तऽ भगवान भेजलखिन हँ सिर्फ एक नॉर्मल इंसान बनाके, ओ तऽ समाजके तरह ढलि जाइ छथिन। ताहि दुआरे हम विनती करै छी। अरे रंजित बौआ की हाल चाल? तऽ ई देखियौ सुनबै गौरसँ सुनियौ। बहुत सुनेलहुँ बहुत सतेलहुँ केलहुँ बड़ अपमान यौ, आ जात पात के ढोल पीट कऽ केलहुँ अब नहि चल, अब नहि चलत अत्याचारी कोनो जात पात यौ, कि हम छी सुच्चा मैथिल, कि हम छी सुच्चा मैथिल, कि हम छी सुच्चा मैथिल, कि हम छी सुच्चा मैथिल। टीवी पर अहाँके लाइव देख रहल छी, बहुत बहुत धन्यवाद राम नरेश जी। अरे भाई तऽ हमर भाग्य छै जे अहाँ सब देख रहल छी। मदन मंडल यानी प्रेम मंडल जी बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई गीत बहुत दिल से लिखने छी आ बहुत ही सर्च और निष्कर्ष कऽ के बहुत ही बुजुर्ग और बहुत इतिहास के देख के ई गीत लिखल छी, लिखने छी। के लिखैत टाइममे की बताउ, आँखिसँ आँसू आबि जाइ छलै। दर्द एकदमसँ दिलके दर्द छै जे केना हुनका सबसँ केना ओ सब कऽ लेलखिन ई चीज सब। आँय अरे यार, आइ तऽ हमसब दूगो उल्टा बात कहै लए सोचै पड़ै छै, दिलमे दर्द भऽ जाइ छै। भले हम कनको एक बेर दबारियो दै छै तऽ बादमे अपने आपमे दुखी होइत रहै छै किनका केना हम कहि दियै। लेकिन एते अत्याचार की बताउ। धन्य छै सुच्चा मैथिल, धन्य छै मैथिल सब, धन्य छी जे चीज सब सहलियै। कोनो ई हमर बनायल नहि अछि, हकीकत छै। अभियो बहुत चीज छै समाजमे, गलत चीज सब छै, हुनका चीज सब ओहि चीजके दूर करू। हाथ जोड़िके विनती छै जे कभी भी किनको कमजोर छै तऽ हुनका साथ लऽ चलियौ ने यौ, बड़ा साथ लऽ चलियौ। कमजोर छै तऽ ओकरा दबैयौ नहि, हुनका अन्दर क्वालिटी की छै ओकरा देखियौ ने, ओहि चीजके पकड़िके। बहुत बहुत धन्यवाद राजीव भाइजी। तऽ हम ई हाथ जोड़िके माफियो माँगै छी। किछु लोकके ई गीत सुनिके दुःखो होइ छै मनमे, लेकिन दुःख नहि करू, एक हकीकत छै। जब ओहि टाइममे भेलै तऽ ओहि चीजके लेल ओसभ नहि दुःख मन केलखिन, करैमे नहि दुःख केलियै, करे जिनका पर बितलै ओ नहि दुःख केलखिन, सहलखिन, तऽ सुनैमे किया दुःख। ताहि दुआरे अहाँ सबसे विनती करै छी जे कभी भी इतिहासमे आ चाहे कभी भी कोइ भी गलत हम या कोइ भी गलत करै छै तऽ ओ कभी भी झपाइ नहि छै। आइ नहि काल्हि हर केओ जानै छै। तऽ जे एक इंसान छी, इंसानियतके कभी नहि भूलू आओर साथ हर आदमीके दियौ आओर साथ बनल रहू। आओर बहुत ही नजदीक आबि गेल छी। हमरा आदेश देल गेल हन जे 1 घण्टा तक रहैके छै, तऽ बहुत ही रास। आओर एगो चीज अहाँ सबसँ कहि रहल छी, आइ प्रथम हम शुरुआत केलहुँ हन एहि पेजसँ, तऽ हम आशा करै छी जे हम अपना पेजसँ होत तऽ उम्मीद होत तऽ हम लाइव आयब जरूर आओर अहाँ सबसँ बातचीत करब। आओर बहुत रास जे अहाँ सबके डिमांड होतै गीत सुनायब, जे जेना होतै सुनायब। कोशिश करब कि हम अहाँ सबके लेल लाइव आउ अपना पेजसँ। अहाँ सबके अगर प्यार आशीर्वाद मिलतै तऽ जरूर। आओर एक बार आओर अहाँ सबसँ कहि रहल छी कि सुच्चा मैथिल आउ सुतलके जगाबी एहि पेजके लाइक करी, शेयर करी आओर एहिपर अपडेट चीज सबके पढ़ल करू, कियाकि समाजके एक समाजमे की होइ छै, केना की चलि रहल छै, जानकारी लेनाइ बहुत जरूरी छै। आओर आदेश करब कि सुच्चा मैथिलके सदस्य से जे अपना के कुछ न कुछ डालैत रहियौ, कुछ मैथिली वर्ड डालैत रहियौ, कुछ अपन इतिहासके मैथिली चुटकुला कविता एहि टाइपके कुछ सब डालैत रहियौ, जे हमरा सबके नया बच्चा सीखैके मिलतै, अहीँ सबसँ सीखैके मिलतै। तऽ एहि एहि एहिपर किछु ने किछु डालैत रहियौ, बहुत जरूरी छै डालनाइ। आओर डालबै तकर बादे ने हमसब सिखबै। अहाँ सब नहि किछु अच्छा अथी सिखेबै तऽ कतऽसँ सिखबै। ताहि दुआरे पहिल बेर छियै, कनि कनि हिचकिचाइयो जाइ छियै छी, तऽ ओहिके लेल माफी चाहबै। तऽ ताहि दुआरे कहै छी सब समस्त सुच्चा मैथिलसँ कहि रहल छी जे एहि पेजपर किछु अपन सुच्चा मैथिल मिथिला मैथिलसँ रिलेटेड कहानी सब, किछु इतिहास सब, किछु एहन वर्ड सब डालैत रहियौ जे हमरा सबके नया नया बच्चा सबके हमसब सिखियै ओहि चीजसँ। तऽ एगो अहाँ सबके कोरोना से रिलेटेड एगो गीत हम अहाँ सबके सुना रहल छी। हो भैया बच के रहिहा जान लेबा कोरोना से, ओ भैया बच के रहिहा जान लेबा करोना से, आ बाहर नहि जइह घर अंगना से ना, ओ भैया बच के रहिह जान लेबा करोना से, बाहर नहि जइह घर अंगना से ना, ओ भैया बचि के रहिह जान लेबा करोना से, बाहर नहि जइह घर अंगना से ना। गंदगी से करीह तू परहेज, साफ सफाई में करीहन देर। गंदगी से करीह तू परहेज, साफ सफाई में करीहन देर। हो साफ सफाई में करीहन देर। हो काका बच के रही लसहरे रोग करोना से, आ बाहर नहीं जइह घर अंगना से ना। ओ भैया बच के रहिह जान लेबा करोना से, बाहर नहीं जइह घर अंगना से ना। ओ भैया बच के रहिह जान लेबा करोना से, बाहर नहि जइह घर अंगना से ना। ई गीत केहन लागल? आओर ई गीत अहाँ सबसे गीत नहि छै, अहाँ सबसे हम रिक्वेस्ट छै जे घर एक रिक्वेस्टके गीतके थ्रू अहाँ सबसे रिक्वेस्ट कऽ रहल छी जे घरसँ बाहर नहि जायब। ताहि दुआरे किएकि जिन्दगी छै तऽ जहान छै। तऽ तहि बहुत आदमीके देखलियै हन यो सोशल मीडिया सब पर देखै छियै जहिं तहिं ई फलना छै उलना छै। किनको बातमे नहि आयल करू, जे अहाँके दिल करैए बहुत जरूरी छै। ताहि दुआरे बहुत नजदीक आबि गेलै समय, तऽ हम अहाँ सबके लेल एगो भक्ति लास्ट भोला बाबाके गीत रखैत एहि चीजके समाप्त करब। बहुत ही नीक गीत छै, हिनकर हरिश्चंद्र चौरसिया जी लिखने छथिन एहि गीतके। आओर यूट्यूब पर एहि बीचमे हमर एगो गीतो एलै हन, अहाँ सब सुनबै जरूर एक बेर, प्रीतक डोरी, बहुत नीक गीत छै। जिनका घर पर घुसै वाला आदत नहि छै हुनका सबके बन्दी। अरे बाप रे। तऽ अहाँ सबके लास्टमे एगो गीत राखि रहल छी, शिव भजन छै, हिनकर राइटर छलखिन छथिन हरिश्चंद्र चौरसिया जी। तऽ लिअ सुनू, बहुत ही सोहर टाइपके गीत छै। कहबै छी भोले दानी देवों के देव, कहबै छी भोले दानी देवों के देव, आ घरमे नहि खाइके ओना पानियो, काल्हि छै सोम दर पर औत कमरिया, घरमे नहि एको लोटा पानियो, घरमे नहि एको लोटा पानियो। कहबै छी भोले दानी देवों के देव, घरमे नहि खाइके अना पानियो, काल्हि छै सोम दर पर औतै कमरिया, घरमे नहि एको लोटा पानियो, घरमे नहि एको लोटा पानियो। ओ छनि बिछौने घरमे मिर्गा के छाला बेकार यो, एको नहि नीक कपड़ा कार्तिक गणेश के, अहाँ सुतल छी निशा चिन्त यो, अहाँ नु सुतल छी निशा छी भोले दानी देवों के देव, घर में नहीं खाए के ओना पानियो, काल्हि छै सोम दर पर औतै कमरिया, घर में नहीं एको लोटा पानियो, घर में नहीं एको लोटा पानियो। कार्तिक गणेश के देखियो अलगे, ओकरा नहि चाही गाजा भांग यो, चूड़ी बनाबै कऽ कऽ उधार हम चियो। उधार हम पैचियो। कहबै छी भोले दानी देवों के देव, घरमे नहि एको लोटा पानियो। काल्हि छै सोम दर पर औतै कमरिया, घरमे नहि एको लोटा पानियो, घरमे नहि एको लोटा पानियो। आखिरी पंक्ति सुनियो, गौरसँ सुनबै। केलहुँ तपस्या शिव अहाँके पेलहुँ, मनमे अछि अखनो विश्वास यौ। भक्तके अनधन देलियै हे यौ दानी, अपनो लेल रखती कुछ खास यौ, अपनो लेल रखती कुछ खास यौ। कहबै छी भोले दानी देबों के देव, घरमे नहि खायके अना पानि यौ। काल्हि छै सोम दर पर औतै कमरिया, घरमे नहि एको लोटा पानि यौ, घरमे नहि एको लोटा पानि यौ, घरमे पानि यौ। एहि गीतके छी मनोज कुमार दीवाना, बहुत बहुत धन्यवाद, अपने जुड़ल छी हमरा से आओर बहुत लेट अयलहुँ हम। अब जे अहाँ सबसँ विदा लेब, आ नहि तऽ अगर अहाँ सबके आशीर्वाद आदेश रहतै तऽ फेर आबि रहल छी हम अपना पेजसँ आयब, आओर एक दिन पहिले अहाँ सबके सूचित करब हम कि हम कहिया आबि रहल छी। तऽ अहाँ सबके जे भी डिमांड होतै मोनमे लिखके रखब, पेश करब, हम अहाँ सबके सामने हाजिर भऽ जेबै गीत लऽ के। तऽ फेरसँ समस्त सुच्चा मैथिलके आओर मैथिली मिथिलावासीके एक बेर तहे दिलसँ कहै छी, love you Mithila, love you मिथिलावासी यौ, लव यू मिथिलावासी यौ। आओर आखिरी बेर कहि रहल छी कि करोनासँ बचिके रहैके छै, किएकि कोइ जरूरी नहि छै। हमरा ई नहि मोनमे रखैके जे हमरा अरे की कऽ लेतै करोना। कभी भी देखैत होबै हम जकरासँ जे हमरा सामने बाहुबली रहै छै ओकरासँ हम पीछे हटि जाइ छी। ताहि दुआरे करोना ओहि सोचिके ओकरा सामने जाइके नहि छै, ओहिसँ दूर रहैके छै। तऽ ई आखिरी बेर हाथ जोड़िके विनती अछि समस्त सुच्चा मैथिलके, धन्यवाद जे अपने सब आदेश देलियै, इन्वाइट केलियै। रोहित यादव जी, राम नरेश जी, मदन भैया, मिथिलेश जी, दिगम्बर शर्मा, लाल बाबू शर्मा, लाल बाबू यादव, ललन शर्मा, बहुत आदमी छी, हुनका सबके किनका किनका नाम लू, परमानंद शर्मा जी, समस्त आदमीके धन्यवाद आओर हाथ जोड़िके प्रणाम, आओर समस्त मिथिलावासीके प्रणाम करै छी। आ इएहके साथ हम विदा लै छी, धन्यवाद।